जय मिथिला। हम छी दिलखुश झा, अपने लोगन के स्वागत करै छी मिथिला मिरर में। मिथिला मिरर के चुनावी विशेष कार्यक्रम कहियो मुखिया जी में अहाँ सबके बहुत बहुत स्वागत अछि। ई कार्यक्रम के लए के हमर सबके टीम पहुँच गेल छै मधुबनी जिला के जयनगर प्रखंड के देवधा दक्षिणी पंचायत के वार्ड नंबर 12 में छी। एतुका कुछ लोग सब छै, हुनका से बात करब और जाने के कोशिश करब कि पिछला 5 साल में निर्मला देवी कते काज ई पंचायत में केलक यऽ। पंचायती स्तर पर जे योजना छै, चाहे प्रधानमंत्री आवास योजना देना हो या शौचालय वाला कोनो योजना हो या मनरेगा वाला कोनो काज हो, तरह तरह के काज छै पंचायती स्तर पर, तऽ कते ई पंचायत में भेल यऽ एतुका लोक सबसँ जानै छै। की नाम भेल अहाँके? सुनीता देवी है। कोन कोन काज भेल यऽ 5 साल में अहाँ सबके पंचायत में? या रोड बनौलकै या एनहर रोड बनौलकै या। घर तर ले पाइ ताइ भेटल छै? नहि, कर अथी करोना आयल रहै तऽ करोना में या मास्क देलकै, एगो साबुन देला आ या दहर वाला या 6000 रुपया मिललै तऽ या ओहे मिलल। अच्छा, शौचालय तौचालय के लिए पाइ तऽ नहि भेटल? शौचालय बनेलियै पहिले तऽ हँ ओहिमे मिललै। कते टका भेटलै? 12,000। ओहिमे घूसो घास लागलै? घूस घास आब नहि कहब से, आब हमरा तऽ आब 100 के रुपैआ लेल। अच्छा, 100 के लेलकै। राशन कार्ड छै ने अहाँ सबके? नहि, हमरा नहि है राशन कार्ड। मुखिया जी के कहै नहि छियै बनबै लए? मुखिया जी के कहलियै तऽ कहलकै बोलू हँ ठीक है, बोलू बना देब, बोलू हँ। अच्छा, नल जल योजना में पानि तानि आबै अहाँ सबके? अखनी नहि। लागल है? नहि, अखनी लागल नहि है? नहि नहि। अच्छा, की नाम भेल अहाँके? रेखा देवी। घर बनाबे के लिए पाइ ताइ भेटल छै अहाँ नहीं, सबके? कुछो नहीं देने हमरा। कुछो ने? शौचालय के लिए कुछो नहीं देने हमरा। तो शौचालय कतऽ जाइ छियै अहाँ सब? पहिले बाधे बन? बाधे बन जाइ छी। अच्छा, मुखिया जी के कहलियै ने कहियो अहाँ सब? कहने छी, नहीं देने। नहि देलक? नहीं, कुछो नहीं हमरा सुन के देने। राशन कार्ड छै अहाँ सबके? राशन कार्ड बनेने छी। तऽ राशन मिलै छै? मिले दुइया गोरा के। तऽ ओहिमे डीलर सब काटतो छै? डीलर सब काटतो है राशन सब? दुइया गोरा के देने है, हमरा ननद के, हमरा मानधना। 10 किलो भेटै है? 10 किलो? 8 किलो 8 भेटे। किलो, 2 किलो काटि लैए। अच्छा, की नाम भेल अहाँके? अहाँके घर बनाबे के लिए पाइ ताइ भेटल? नहि भेटल? नहि देलखिन। शौचालय के लिए? शौचालय के लिए देलखिन। 12,000। ओहिमे घूसो घास लागल? 200 रुपया देलियै। अच्छा, मुखिया जी के कहलियै नहि कहियो घर कह बनाबे के लिए गेलै पाइ तऽ ताइ कहाँ नहि साथ भेटल? देलखिन? नहि, ओ कुछ बजबे नहि केलखिन। टूटी लागल यऽ? पानि आबै अहाँ सबके? नहि। नहि आबै? नहि, या लगबे आब पाइप दै छै। अच्छा, की नाम भेल अहाँके? राम सखी। पेंशन भेटै छै अहाँके? नहि। उमर पुरि गेलै 60 साल? कहै छी मुखिया जी नहि पूरल छै। अच्छा, लेकिन आधार कार्ड के हिसाब से नहि पुरलै यऽ? नहि। अच्छा, घर बनाबे के लिए पाइ ताइ भेटल अहाँके? नहि। नहि मिलल? कुछ नहि। शौचालय के लिए? शौचालय बनेने रहे, मिलल एगो शौचालय के। अहाँ की नाम यऽ? घर बनाबे के लिए पाइ ताइ भेटल? कुछो नहीं। शौचालय के लिए? हाँ, शौचालय के देने है। 12,000, ओहिमे घूसो लागल? जीविका नहीं देने, जीविका नहीं देने है। जीविका द्वारा? हाँ। अच्छा, की नाम भेल अहाँके? कुंती देवी। घर बनाबे के लिए पाइ ताइ भेटल अहाँ नहि, दहरो वाला नहि देने है। सबके? मुखिया जी के कहै नहि छियै अहाँ सब? हमरो नहि देलक शौचालय मुखिया तरफ से। नहि, ई जे नारा लगबै आयल रहै तऽ ओहिमे अपना तरफ से कर्जा करि कऽ हम पहिने बनेने छी घर, आ तब बादमे पाइ मिलल। नहि। की नाम भेल दादी अहाँके? हम तऽ समूह वाला शौचालय वाला देने। समूह वाला हमरो आरके देने है, मुखिया नहि है देने, नहि है देने, हमरा कुछो नहि है देने। पाइ नहि देलक, दहारो के पाइ नहि देलक। की नाम भेल बाबा? उधर मुखिया। पेंशन तेंशन भेटै छै? हाँ, मिलले। कते टका भेटै छै? 400। 400। घर बनाबे के लिए पाइ ताइ भेटलै कि नहि भेटलै? नहीं, कहीं मिल तो बोले। मुखिया जी के कहलियै ने? कहलियै कहियो? तऽ कहीं मिला। नहि मिलल? नहीं मिला। पानि तानि आबै छै घर पर? अखन लगबे केलियै आब। नहि लागलै अभी? हाँ, लगते। टूटी नहि लागलै यऽ? नहीं। कनि बम्मा देख लियौ कते मोट देने छै अथी के नल। राशन ताशन भेटै छै कि नहि? हाँ, भेटै छै। मिलै है। ओहिमे काटतो छै? हाँ। डीलर से काटे है। काटे है? 2 किलो। 2 किलो काटि लैए। मुखिया जी के कहै नहि छी कहियो अहाँ सब? ऐसे तो कहीं उधर तो बोले। नहि कहै किछु। किछु गोटा आओर छै, हुनको सबसँ बात करब और जाने के कोशिश करब कि 5 साल में मुखिया कोन कोन काज केलक है। पाइ देने है। की नाम छै अहाँके? नाम कथी पूछब देव अच्छा भैया। ठीक छै, बताबू ने, की नाम भेल भाईजी? मनोज कुमार यादव। 5 साल में कोन कोन काज भेल अहाँके पंचायत? काम तो देखिए रहल छी जे सामने है। अच्छा, पोल सब पर लाइट सब छै कि नहि छै? कुछ नहीं छै, सामने है। नहि छै। घर बनाबे के लिए, घर बनाबे के लिए पाइ ताइ भेटल? नहि भेटल हन। शौचालय के लिए? शौचालय के लिए भी हमरा नहि भेटल है। नहि भेटल यऽ। राशन ताशन भेटै छै? हमरा नाम पर भी कुछ नहि भेटैया। किछो नहि भेटैया। राशन कार्ड नहि अहाँके? अच्छा, मुखिया जी के कार्यकाल से अहाँ सब खुश छी कि नाराज छियै? खुश कते है, ठीके है, मिला जुला के तो मुखिया ठीके है। ठीक है। सुनलियै कुछ गोटा के मिली जुली प्रतिक्रिया छै तका, और जे काज भेलै या ई लोक के कहलकै चाउर नहीं दै है। नहि दैया। धिया पुता है एहिमे 3 गो बच्चा में से 2 गो बच्चा के दे है, 3 आदमी में। आंगनबाड़ी केंद्र सब छै अहाँ सबके वार्ड में? बच्चा सब जाइ छै पढ़ै लए? हाँ, बच्चा सब तऽ जाइ छै। मिलल जुलल प्रतिक्रिया छै लोग के। और हर पंचायत हर गांव घूमै छी, मुदा पंचायत में जे अभी भी जे छै बिहारक मुख्यमंत्री नीतीश कुमार के जे ड्रीम प्रोजेक्ट छै हर घर नल योजना, ओ अभी कोनो 1-2 ठामक पंचायत छै जतऽ परिणाम सही भेलै, लेकिन मुदा हर एक पंचायत घूमै छी लेकिन नल जल योजना के स्थिति जे छै हर पंचायत में वएह छै। तऽ मिलै छी फेर दोसर ठामक नव पंचायत के ओहि ठामक स्थिति लए कऽ ओहि ठामक जनता से बात करब और जाने के कोशिश करब, ओहि ठामक स्थिति से अहाँ सबसे रूबरू करब। तब तक हमर सहयोगी त्रिवेणीनाथ चौधरी के संग हम छी दिलखुश झा, मिथिला मिरर, जयनगर, मधुबनी।